तराई मधेश में सेहो सब विद्यालय में सरस्वती पूजा के आयोजना कयल जाइत अछि। पूजा भव्य रूप से करऽ के लेल शिक्षक तथा विद्यार्थी सब किछु दिन पहिनहि से तैयारी में जुटैत अछि। माँ सरस्वती के स्थायी प्रतिमा सहित के मंदिर नहि भेल स्थान में विद्यार्थी सबक पहिल काज माटि के कलात्मक मूर्ति के व्यवस्था करऽ रहैत अछि। एहि के लेल व्यावसायिक मूर्तिकार सबसँ मूर्ति खरीद कऽ कऽ आनल जाइत अछि। लेकिन सिरहा में एकटा एहन विद्यालय अछि जतऽ के विद्यार्थी सब अपने मूर्ति बनबैत अछि। मिरचैया नगरपालिका वार्ड 5 स्थित न्यू चिल्ड्रेन बोर्डिंग स्कूल के विद्यार्थी सब सरस्वती पूजा के लेल अपने मूर्ति निर्माण में जुटैत अछि। माटि, बांस आ पुआर के मूर्ति के आकार देनाइ, रंग रोगन केनाइ, श्रृंगार करऽ लगायत सम्पूर्ण काज विद्यार्थीये सब करैत अछि। ओ सब श्री पंचमी सँ 2 सप्ताह पहिलहि सँ निर्माण कार्य में जुटैत अछि। मूर्ति निर्माण के नेतृत्व कक्षा 11 के विद्यार्थी आनंद शाह करैत अयला अछि। कागज में विभिन्न किसिम के चित्र बनाबऽ बच्चे से रुचि रखने आनंद बीतल वर्ष सँ साथी सब संग मिल कऽ स्कूले में माटि के मूर्ति बनाबऽ शुरू केला अछि। पछिलका वर्ष ई विद्यालय में कक्षा 10 के विद्यार्थी रहल आनंद एखन मिरचैया के सगरमाथा उच्च माध्यमिक विद्यालय में पढ़ैत छथि। लेकिन मूर्ति बनाबऽ सहयोग के लेल एहि वर्ष ओ पुरान स्कूल में पहुंचला। आज हामी यहाँ ल माँ सरस्वतीको प्रतिमा बनाउँदैछौँ। हामी योभन्दा अगाडि पनि कति आफ्नो खुसीको लागि, आफ्नो चाहनाले गर्दाखेरि हामी धेरै यस्ता कलाहरू बनाएको छौँ र त्यही आज हाम्रो केही दिन अगाडि, केही दिनपछि सरस्वती पूजा आउँदैछ, त्यसको लागि हामी आफैले माँ सरस्वतीको प्रतिमा आफैले बनाउँदैछौँ। यो हामीलाई धेरै खुसी छ। विद्यालय के प्रधानाध्यापक श्री कृष्ण शाह कला में रुचि भेल विद्यार्थी सबके व्यावहारिक ज्ञान बढ़ो उद्देश्य से अपना हौसला प्रदान करैत आयल बतबैत छथि। अब बच्चाहरूको सालभरिको पर्व हो, अब त्यसले गर्दा उनीहरूलाई पनि जे होस् सतर्कतापूर्वक हामीले मेन्टेन गराएको छौँ। उनीहरूको चाहिँ आफ्नो सोसल डिस्टेन्सिङ मेन्टेन गर्छ उनीहरूले पनि आफ्नो सिम्पल तरिकाले सरस्वती पूजाको। उत्कृष्ट के छ भने बच्चाहरूले आफै प्रतिमाको जुन डेभलप गरेछ, प्रतिमाको निर्माण आफै गरेछ, यो एउटा नौलोपन हो। गत साल पनि हामीले त्यस्तै गरेको थियौँ, बच्चाहरूले आफै प्रतिमा निर्माण गरेको थियो र यो जति छ कार्यक्रम बच्चाहरूले आफै मेन्टेन गरेको छ सबै। विद्यार्थी आनंद शाह एखन मिरचैयाए के सगरमाथा उच्च माध्यमिक विद्यालय में अध्ययनरत रहला अछि। ओ एहि वर्ष ओतऽ सेहो सरस्वती के मूर्ति निर्माण के शुरुआत केला। सगरमाथा स्कूल के प्राध्यापक प्रदीप तिवारी ज्ञान, सीप आ प्रविधि के साथे लऽ जेला पर मात्र गुणस्तरीय जनशक्ति उत्पादन होबय सकला सँ नेपाल सरकार के अवधारणा रहल आ यैह अवधारणा अनुसार विद्यार्थी सबके ज्ञान के रूप में रूपांतरण करऽ एकटा उदाहरणीय काज रहल बतौलनि। सबसे बड़का चीज तऽ की है, अखुनका नेपाल सरकार के जे शैक्षिक एकटा अवधारणा छै जे एकटा शिक्षा में अखन जे सीप जे है, ज्ञान, सीप आ प्रविधि जे है, तीनू के जे है जोड़ के लऽ जा पड़तै तभी उत्पादन जे है सही भऽ सके है कहि के जे सरकार के जे नीति निर्देशन है, वही हिसाब से भी हमहूँ सब सगरमाथा स्कूल में बच्चा सबके कमाइते जाओ आ पढ़ते जाओ, कमाइते जाओ पढ़ते जाओ, ओहि हिसाब में कैला जे बच्चा के सर्टिफिकेट मात्रे बड़का चीज नहीं है, ओकरा हाथ में सीधो दऽ कऽ जे है ओ बच्चा जे निकलि जेतै जब 12 कऽ कऽ, तऽ काल्हि ओ बच्चा कतौ मतलब जे है अपन पौरख कऽ कऽ खा सकै है। वही जे ओहन किस्म के शिक्षा के आवश्यकता है एहि देश में। तराई मधेश में व्यावसायिक मूर्तिकार सब 3000 से 20,000 रुपैया धरि मूर्ति सब विकृत करैत आबि रहल अछि, लेकिन अपने बनौला पर देवी सरस्वती प्रति के अपनत्व आ स्नेह बढ़बाक आ खर्च सेहो कम हेबाक विद्यार्थी सब बतबैत छथि।